लगै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। शिवरातिके पूजाके विधि दै छी, अपने सब सुनू। हमरा अबैए नहि किछु, जे अपने सब कहै छी सेहे करै छी, हमरा नहि किछु अबैए। तऽ सुनू, शिवरातिके जे पूजा करब तऽ कहिये देलहुँ हम पहिने जे कते लोक चतुर्दशी करै छै, तऽ बेलपत्र जे भेटै तऽ बेलपत्रमे राम राम लिखि कऽ पाँचो टा बेलपत्रमे जे भोलेनाथके चढ़ायब, तऽ राम राम लिखि कऽ चढ़ायब, तऽ हुनकर गुरु छथिन राम, भोलानाथके गुरु छथिन राम। हुनका जे पाँचो टा बेलपत्रमे राम राम लिखि कऽ पीयर चन्दनसँ, चाहे लालसँ, नहि लाल रोली, नहि तऽ श्रीखण्ड, नहि तऽ पियरका चन्दनसँ लिखि कऽ चढ़ायब। अहाँके धथूर, लोक कहै छै कि धथूर भोलेनाथके कैला, धथूर कैला चढ़ेबै? मिष्टान्न चढ़ाउ हुनका, हुनका बैर चढ़ाउ, केसौर चढ़ाउ, अङ्गूर चढ़ाउ, सेब सन्तरा चढ़ाउ, मिठाइ चढ़ाउ, धथूरो सङ्गे सङ्गे चढ़ा देबै। कथी लए? तऽ ओ विषपान तऽ कयने छथिन दुनिआँके कल्याणके लेल कि कोनो अपनाके लेल? तखन फूल चढ़ाउ। तखन जा कऽ पहिले जाउ तऽ 5 लोटा भोलानाथके जल चढ़ा लिअ, ओहिपर सँ चन्दन लगा दियौन, चन्दनपर सँ जा कऽ हुनका अक्षत चढ़ा दियौन, अक्षतपर सँ बेलपत्र चढ़ा दियौन, बेलपत्रपर सँ फूल चढ़ा दियौन, फूलपर सँ हुनका फल फूल सब जतेक छनि से सब चढ़ा दियौन, नैवेद्य चढ़ा दियौन, जनउ चढ़ा दियौन। माता रानीके साड़ी, कपड़ा, गहना गुड़िया, श्रृंगारके जतेक सामान होइए से सब माता रानीके चढ़ा दियौन। भोलेनाथके जनउ, वस्त्र, तौलिया सब लोक चढ़ाबऽ चाहै से सब चढ़ा लिअ। कथी लए? तऽ हुनकर विवाह छनि। धोती चढ़ाबऽके मन अइ तऽ धोती चढ़ा लिअ हुनका, आ सब चीज चढ़ा चुढ़ा लिअ। लास्टमे सब भगवानके पूजा कऽ कऽ आयब, दीप जरा लिअ हुनका, धूप देखा लिअ हुनका, गूगल देखा लिअ हुनका। दीप तऽ जरेबे करू, पूजो करऽ कालमे दीप जरायब आ रातिओमे दीप जरायब। घरमे भोलानाथ यऽ तऽ अहाँ ज्योति जला लिअ, राति भरि जागरण कऽ लिअ। राति भरि जागरणके बहुत महत्व छै, शिवके पूजामे बहुत महत्व छै। ईसब चन्दन, दीप, धूप सबटा लऽ जाकऽ हुनका पूजा कऽ दियौन, हुनकर वस्त्र दियौन, हुनका जनउ दियौन, हुनका सुपारी दियौन, हुनका पान चढ़बियौन, हुनका भाङ्ग चढ़बियौन। भाङ्गके तऽ लोक ओहिना कऽ देने छै, विषपान तऽ ओ छथिन केने संसारके लेल। भाङ्गो चढ़ा दियौन। पूजा कऽ कऽ हुनका मनमे जे कामना अइ से हुनका कहि दियौन, तुरन्त अहाँके साल नहि लागल, अहाँके पूरा भऽ जायत। तऽ ई शिवरातिके पूजाके अहाँ सबके विधि देलहुँ हँ जे एना एना पूजा करब। दूध चढ़ाबऽके इच्छा, दूधो चढ़ायब, मध चढ़ायब, गङ्गाजल चढ़ायब, तखन जाकऽ हुनका गुड़ चढ़ायब। अहाँ सबके ई पूजाके विधि दऽ देलहुँ हँ। एहि पूजाके विधिमे नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।